देखै छियै घर मर मेजबान भरल हमारा कोनो चाहे फिकिर नहीं। नाश्ता के बेर भऽ गेल, कथी दियै नाश्तामे कुछो नहि समझ में, घरमे कुछ होबो नहि करै। जे सुनै छियै कतऽ छियै? कथी भेल? एनी अभी तऽ कथी? कनको दिमाग नाम के चीज होबो कि नहीं होबो? नहीं घर में मर मेजबान आनि के धऽ लेने छै, नाश्ता के बेर भऽ गेल, खेतै कि नहीं खेतै? या हाँ तो भूल गया छलै, कुछो नहीं है, सामान भात तरकारी यो। आइए नाश्ता के भात तरकारी केकरा खाए दै छै? कथी घर के आदमी दऽ दै खा लेतै? हैं कथी मुरही ला जा जाओ ना मुरही चावल मसाला लेना ना, भुजा बना दै छी। हट जल्दी जा, जल्दी आ। कहला मर्दा भुजा ला बटकट के मुरही लगा हम बर्तन भाड़ा मुझ लै छी तब। लो ना लो, हमरा घर में मेजबान गेल छै, छोड़ा हमरा मोगी छोड़ा परेशान छुआ ने गेल ये। हाँ राखो छियै। लिया आनलियै? हाँ, चौ चौ छै, मुरही छै, भुजिया छै, सब चीज छै, लाइट बना झटपट के बना के छी। जाल हम नहीं पता लग मर्दवा के बुद्धि नाम कोन चीज नहीं, केना मर में जाने कथी देबै, कथी बजबै, केना राखबै, केना गेलियै? हाँ यहाँ हमरा खैनी पुलिया कोने गेल ये? बज्जर खसुआ नहीं तो नहीं, हमरा खैनी खा ले चल, पटपटी भए जल्दी कहलू न, पटपटी भए जल्दी दियो न। दै छियै छी और खाली लग जा नहीं ये हो दिए कोई और थल ले दियो साथ ठकैला पागल हमरा दिमाग खराब करते छी। लगे दिउ आ निमन से देबै, बुझली कि ने? जिया से आने बदल कर हो कोई कर। हट हट, या देखी तो ने, पानि तानि देना छै ने, बिछौना और देना छै, सुनै छै राधा? अन्य आबू ने, बिछौना और दियो ना। सुत्ते से बिछौना देबै करा, बजहू के ढंग नहीं, बजहू के ढंग। तऽ बैठे वाला देबै ने पानि तानि या। हम कहै छी हम ताले भुजा बन ताले अहाँ दै छी हमरा पिठा, हमरे घर में सब कुछ छोड़ देबै। हम ले खाई टांग चढ़ा करैत रहै छै ने हरदम 24 घंटा। करनी को कोला ना होते झकबै छी, करनी क्यों ना? सब काम कली लोग, बिहार तिहार नहीं कली कि मन चढ़ा के लाइक दै छै साफ। बौआ की देखी मर्दवा के पहिले जे धऽ देलकै, ये हल्ला करियौ ने पहिले, ये एकरे धऽ देली पहिले। हल्ला कर दे पहिने, पानि आन दुनू टा लोटामे, बिना पानि के हल्ला करे ला भीज देबै। नहीं धरबो ने, आ जब पहिले हल्ला करू तऽ ओकर इंसान भूल ओतबो नहि बुझै जाना चली हल्लो नहीं। ये बौआ धीरज, चलू धीरज बाबू, हम नाश्ता करिए। ने चल पूछे देखिए ना पानि देले घर में देला मूर्खा बाने तो तब घर में जेबै या कोनो काम ढंग से नहीं। चुप बैठू लो। राखू न। एते तो ना राखबै है, बैठ भाई। देखो। अरे भाई एगो बात कह तऽ, माय के हमरा घर आबे के नहीं मन करी हौ? आँय कहिया कहल कैसे बोले नाती होतौ तब भी अबू, नाती के भेला तऽ आब 1 साल भऽ गेल, 1 साल के भऽ गेलै छोड़ा, अखन तक अता पता नहीं छै मायके। घरमे काम काज रहै छै ने तऽ व्यस्त रहै छै। अरे आ तऽ काम बियाहमे तऽ जेबे करबी ने, तऽ रहिए अपन 15-20 दिना। हम तऽ गेले छी, घर बनेली नया तऽ घरो नहीं देखने अइतियै। जिहन तू तो से नने आय। आ कथी के लड़की केहन भैया? लड़की नीके छै, केहन रहतै, लव करै छै लोक। कते सपना रहे हैं साइड बाइज के अपने सब खोज के अपन छोटका भाई के बियाह करब, लव सबके चक्कर में पड़ि के इहो ने आ कारण लड़की पढ़लो लिखलो नहीं है। पढ़ल छै। है गाँव हमर की वाला लड़की पढ़लो नहीं। के तोरा घिना के बजै छौ हमरा लग। स्टाफ नर्स छै। ये हो पढ़ल लिखल है, दूगो अक्षर के ज्ञान तऽ भइए गेल की। आ कथी कहै दहेज के कथी सब डिमांड केलको बाबू? दस एकटा मोटरसाइकिल देलकौ हाँ आ 2 लाख टाका आ 8 आना सोना। ठीके है। आ भैया कहाँ किछो करै छै से ओ तऽ बहुते दए देलकौ। इहो तऽ कहै छियौ अखन के समय में दहेज के लै छै, दहेज के पछा पड़ली झूठे के। सबके लव करू छै, आदर्श बियाह करबाक छै। आम के अचार हो लेबा हो। नहि, हम अचार नहि खाइ छियै बिना। मोबाइल के नहीं खया नहीं तो लाछे ताछे देता। मुँह बाबे तब ने खेबै। आ मजाक करै छै तऽ। केला मजाक करै छै? तऽ मजाक करबै तऽ नहि मजाक कर सकै छियै हमे। बिना जे से दिन तऽ ओहिना के ओहिना रहि गेलै। कथी कोई भाई एक नंबर के बकलेल है, एक नंबर के। कोनो काम जरा ढंग से होतै कहियो ने कोनो काम ढंग से करे, सब उल्टे उल्टे करैत रही। बौआ कतऽ गेल छौ? पढ़ै लागल हखन। क्या 5 में गेल तऽ? नहीं रे भाई 2 में है। 2 में छौ? तऽ कखने आबि गेली पढ़ि गेल? साँझ में तो 4 बजे। साँझ के। बाद देखो तो बड़ खुशी होल। तऽ हमरा कते दिन से कही मम्मी नानी गाम चल न, नानी गाम चल न, मामी लग जेबै, मामा लग जेबै। तैना माय छ तैना बेटा छ, खाली नानी गाम नानी गाम दुनू टा के ओतने दिमाग में लै छौ एक खाली। साल भऽ गेलै नहिरा नहि गेला, एहने बुझै छियै आँय? हाँ भाई 1 साल भऽ गेलै तऽ पहाड़ खसि पड़लै सोते एकदम। अपना घर में लाज काट देखबे ने करैया, नहिला नहिला। एगो बात कहू तऽ आओर चीज कहै छै तऽ अहाँके बुद्धि नहि फुराइया, आ नहिरा के नाम केना बुद्धि फुरा लेबै? नहिरा चलि जेतै तऽ राज काज करऽ पड़तै। भैंस के भोल से तऽ घास एके बेर दए देलियै भए गेलै, अखन तक जे भैंस भुखले छै। अहाँके हाथमे कथी भेलियै आँय? पानि तऽ हम पिया देलियै ने। सब कुछ हमही करबै घर से लऽ कऽ बाहर तक। चुपचाप रह बुझली कि हमरा झगड़ा नहि करू। अहाँ से के सकैया? अहाँ तऽ 5 साल का नहि सकत यहाँ से। जाउ ने, केला छील दीदी भैंस लगिते छौ? हाँ भाई लगिते है भैंस। से तऽ अपने खाइ छी, दही आरे दै छौ बिना? दही है की सब केना अपने खा लेबै, 2-3 प्राणी छी। ऊपरका छाली छाली सब औल के यहाँ खा ले, तऽ हमरा खाली दूध पानि तऽ लगा दूध दए दै छै। कहिया ओना कऽ देली से कहू तऽ? कते आबि पूछे हमरा पर यहाँ। साथे बात कहै छी ने। अच्छा बात कहै छी ने। बेइज्जती करै छी भाई। हमरा आरके चलि जेबौ। है रोह ना 2-3 दिन से जइहा। नहि जाय पड़तै, काम काज बहुते छै बियाह के। अरे अते दिन को एली रहबे तऽ नहि हेतौ। मम्मी ने आबे नहि दै छलै, कहै काम छै घर में के करतै तऽ कहले जाइ छै। एना करू तू चलि जाउ, बौआ के छोड़ि दे, छोड़ि। हमरा माँ बजबे करतै। कहियो ने तऽ कम से कम एको दिन रहबी ने, काल्हि चलि जेबै भोर में। नहि नहि चलि तऽ जेबौ। भेंट करि लिअ, भेंट नाची से तऽ चलि जाय काल्हि भोर में। लाछा बात करलहुँ हम भैंस के पानि पिया के आबै छै। मिनटे मिनटे भैंस पानि पी खाली, बुझलियै कि ना? खुरथुनिया खा लै छै भैंस, हगले में हगने छै, मुतने में मुतला छै। राजू रे! काच भेला हो? चल जबही ने भैंस खोले ले। भैंस खोले ले जा। जा छी के? जाउ न। लुका हो, हमहूँ देबै राम लाल भैया। या या जल्दी या। अरे हम तलबै रे पकता नून बुकनी ले लिया। हट। जेने हमरा घरवाला बकला तेना उ बकले रहा, ओहने बकले रहा, बकला संग भऽ गेला भरि दिन घर टपबो नहि करतै, ओहने रहतै भैंस चल। भैंस चरबै लए जेतौ कि तास तास खेलतौ? तासो खेले के बुद्धि नहि बुझलियै, दुनू जेतै ओतऽ आइ आ दुनू मारि मर्दन करतै, एक गोटे भैंस पर चढ़तै आ भैंस चढ़तै, भऽ गेल ओतबे काम हमरा सबके, कोनो काम नहि। जहिना छलै बिना तहिना छै ने। तोता मनिया जकाँ दिन राति समझबै छी, आइ सुधरतै काल्हि सुधरतै, निमन बुद्धि ज्ञान दै छी, लेकिन कोनो असर नहि ओकरा पर, कोनो नहि। ई तऽ तोही छी ने दीदी, से राखना छै। अरे नून बुकनी ले लिया। अरे राजू अरे कते चिकन छै देखै छी। खाली का हमरा नून बुकनी लाबू तऽ। जा ना घर से लऽ ले नून बुकनी, ओने खाइत रह नून बुकनी चटैत रह। दीदी नून बुकनी कथी करतौ गे? खुजा ना करी कथी कर धर के करै छै मको नून बुकनी। आम के सीजन छै। आम खाइ छै बिना आम के। या हम तुरंत आबै छी, हम भैंस चलाक साँझ के हम के? हाँ जाउ ने साँझ के आबि कऽ तऽ। कथी कहियौ भाई? कहियो पकड़ा जेतौ लोक के आम तोड़े तब देखिए बनाए के भने माटि पहुँचने, भने गोहा तोड़ि जेतै। दिन राति समझबै छियै दोसर के खेत में भैंसी नहि जाय, दोसर के खेत में नहि जाय, दोसर के करके आम ताम नहि तोड़ब। आ बकलेला है ने ओ रमललवा, ओकरा पर खाली बिहार रहै, जे कहतै ओ सेहे ओ करतै। पड़ोसिया छै? हाँ ओहो बकलेले छै, हाफे माइंड छै, कथी कहबै, ए गाँवे के आदमी सब हाफ माइंड छै। हम कहैत रहियै बाबू के से बियाह नहि करबै गाँव में। बढ़िया जगह ठेक लेलकै बाबू के, थाउ तोरा अते ढो लेलकै दहेजो लेलकै, एहन घर दुआर पकड़ा गेलै। आ आब की करी अखन तऽ छोड़ा तोरा तऽ नहि मिलतै बाल बच्चा भेलै आब तऽ रहै पड़तै एकरा पर। नहि किछो नहि भए गेलो, बहुत पेट भरि गेलै। कनिया भऽ गेल ने।